गोटेके लेल विश्रामक निमंत्रण। जय मसीह आ नमस्कार मित्र सब। आजुक वचन कार्यक्रममे फिरसँ अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्तीके किताब ओकर 11 अध्यायके 28 पद, जतऽ एना कऽ कहै छै, हे सब थाकल आ बोझसँ पिचायल लोक सब, हमरा लग आउ, हम अहाँ सबके विश्राम देब। प्रिय मित्र सब, जीवन के दौड़ धूप, दुख आ चिंता सँ मन भारी भऽ जाइत अछि, मुदा प्रभु यीशु मसीह अपन प्रेम सँ कहैत अछि, सच्चा शांति हमरा लग अछि। बस अपन दर्द, चिंता आ पाप के बोझ प्रभु यीशु मसीह के सौंपि दियौ। ओ मन के भार हल्का करैत अछि आ आत्मा के विश्राम दैत अछि। आइए प्रभु यीशु के लग आउ आ शांति के महसूस करू। प्रार्थना करू, हे प्रभु यीशु, हम अपन सारा दुख, दर्द आ बोझ अहाँ में समर्पण करै छी, हमरा विश्राम दिअ। ई वचन सुनाइ में, बुझाइ में परमेश्वर अहाँ सब गोटे के आशीष दे। आमेन।